जय मिथिला। हम टिंकू झा। आइ देखियौ, कोजगराके टाइम छै आ मिथिलामे पान, माछ आओर मखान बहुत महत्व छै। आइ हम एखन पखरौनी चौक पर छी। एतऽके एगो दोकानदार छथि, हिनकर पान बहुत बहुत महत्व छै आओर बहुत भीड़ एतऽ हरदम 2, 4, 10 आदमी एबे करै छथि। हमरो मौका मिलैए तऽ एतुका पान खाइ छी। एतऽ ग्राहक सब छथि। हर हर महादेव। की पान खाय लेल एलियै? देखियौ, मिथिला जे छै टिंकू बाबू, पान, माछ आ मखान, एहि तीन टा के लेल नामी छै। ई छथि हमर रविंदर। रविंदर जे छै से अहाँके पछिला लगभग 20 वर्षसँ, 15 वर्षसँ, मानि कऽ चलू 15-20 वर्षसँ से पान अहाँके लगाबै छथि। आ हिनकर जे पानके क्वालिटी छनि से देखियौ। ई पानके लगाबऽके व्यवस्था, हमसभ एतऽ पान खाइ छी, ओना हरदम तऽ पान नहि खाइ छी, लेकिन कहियो कालके जरूर खाइत रहै छी। आ ई सब मसाला सब छै। देखियौ, ई सुपारी छै। एकरा कोन सुपारी कहै छै यौ? कनिटा खुआउ ने, तहन ने बुझबै। निर्मली सुपारी। निर्मली अपना सबके मधुबनी वाला निर्मली सुपारी। ओ यौ, ई सुपारी भेल निर्मली सुपारी।